जाकर देखो कौन है। की कहै छियै? गे ककर बहू छी तू गे? यौ हम रमुआ के बहू छियै। तोरा के गल खेत में आबै? साँझो पड़ल जाइ छै, जल्दी जल्दी तोड़ि लै छियै, फेर करैयो लै छै। सब्जी अनला 3 दिना भए गेलै, कोबी आनि देने रहै, मूरै आनि देने रहै, आलू आओर प्याज आनि देने रहै। सब्जी 3 दिना से वएह सब्जी कहैत रहै, सब सब्जी सधि गेलै। जाइ छियै बौआके पप्पाके कहबै सब्जी आनि दै लए। ये बौआके पप्पा, कथी लए हल्ला करै ये छै? बौआके पप्पा। लग मे आउ, नहि सुनै छियै। अरे तऽ देखनिया ओ अथी बूढ़ बूढ़ कान बहिर भए गेल अहाँके, एखन तऽ उमर बाँकी यऽ अहाँके, कान बहिर भए गेल। आब कहू कथी कहै छियै? कहलहुँ कि 3 दिना भए गेलै सब्जी अनला, बुझलियै? हाँ। सब्जी घरमे सब सधि गेल छै, तऽ सब्जी आनि कऽ देबै तब ने हम कए कऽ देब खाय लए। सब दिना तऽ सब्जी लाबे करै छियै, बथुआ साग आओर तोड़ि कऽ लाबऽ। अरे हम नहि जायब बथुआके साग तोड़ै लए, लोग आओर ताकैत रहै छै हमरा मुँहे आओर दिसन खाली, बुझलियै? हम नहि जायब साग ताग लाबै लए। जाउ ने, आइ बहुते दिनसँ मोन पड़लै बथुआ साग खाइके। हे बथुआके साग खाय लए बाते अहाँके मोन छै, जेना की कहब आब हमरा कहितो लाज होइए, बुझलियै कि नहि? सब दिना तऽ सब्जी आओर खेबे करै छियै, लाउ गऽ ने आइ। ठीक छै, कहै छियै तऽ हम जाइ छियै, बुझलियै कि? लेकिन हमरा जाय तऽ अथी बुझाइत रहै छौ, आओर मुँहे दिसन हमरा ताकैत रहै। नहि ताकतै, जाउ। ठीक छै, कहै छियै तऽ हम जाइ छी। कहलियै तऽ साग तोड़ै लए लाबै लए, आ लाबतै तऽ कहबै मारमे छोकै लए, खेबै पूरा मजासँ खेबै आ कमर तरमे सुतबै। हमरा घरवलाके बथुआ साग पर मन चलि गेल, 3 दिनसँ सब्जी खाइत खाइत थाकि गेलै। जाइ छियै बथुआके साग तोड़ि कऽ हम लाबै। आइ काल्हि बाध कते हरियर लगै छै, देखैमे तऽ लगै छै जेना स्वर्गमे छियै। आहा, जाइ छियै बथुआके साग आइ तोड़बै, तब हमर घरवला, हम अपना घरवलाके छौंकि कऽ खिएबै, मारमे छौंकि कऽ खिएबै। आहा, हँ बथुआ साग तऽ बुझाइ छै। गे माइये, गे माइये, कते नीक लगै छै। हमरा घरवलाके बथुआ साग बड्ड मन जाइ छै, जेना लगै छै किछो होइवला छै तहिना मन जाइत रहै छै। की करबै, आखिर घरवला छै, नहि तोड़बै तऽ करबै तऽ करबै की? घरवला तऽ हमरा खातिर एते करै छै, हम घरवला खातिर नहि करबै? करऽ तऽ पड़बे करतै। लेकिन आखिर बथुआ साग तऽ बहुते छै। आर तोरी बहिनी सेब तोरी साग तोड़ि लेलकै। आँय, आइ प्रधान जीके फोन लगबै छी हम। हेलो। हेलो। हाँ हेलो। प्रधान जी। हाँ हाँ बजियौ, के छियै? हेयौ अहाँके तऽ खेतमे तऽ ओना सेब तोरी साग तोड़ि लेलक। हमरा खेतमे तोरी साग तोड़ि लेलकै? पूरा एक खोँछा तोड़ने यऽ। अच्छा अच्छा, हम तुरत आबै छियै। यौ जल्दी से ना। तुरत आबै छियै। देखने छियै ने गाछी के खेत अहाँके? हेयौ हम चिन्है छियै, हमर खेत छै ओहिठिना। हाँ हाँ, जल्दी जल्दी जल्दी, तुरत आबै छी। जल्दी। ठीक छै ठीक। साँझो पड़ल जाइ छै, जल्दी जल्दी तोड़ि लै छियै, फेर करैयो लै छै। जल्दी जल्दी तोड़ि लै छियै, चलि जाउ। साले को के छै? अरे बॉडीगार्ड देखो तो कौन है खेत में। प्रधान जी। जाकर देखो कौन है। प्रधान जी हमरा चिन्हाई में तो नहीं आबैया, अहाँ अपने से देखियो, अहाँके चश्मा लगल यऽ। हम अपने से देखबै? गए गए गए, आना सुन, एते आ, एते आ। की कहै छियै? गे ककर बहू छी तू गे? यौ हम रमुआ के बहू छियै। तऽ तोरा के घर खेत में आबेला? अहीं के खेत छी। ई हमर खेत नहि छै तऽ ककर छियै? तोर बाप के छियौ। हे एहन एना नहि बाजू, बुझलियै कि हम तऽ चिन्है छी तू हमरा पहिले के छियै हम? हम चिन्हतू तऽ कहै छी प्रधान ने। जी छियै, प्रधान जी। ओ प्रधान जी नमस्कार, प्रधान जी नमस्कार। अखनी तू नमस्कार करै छी, लेकिन खेत में पूछ के धसली जे ककर खेत छियै? आइ काल्हि मालिक तऽ सबके खेत में तऽ साग आओर रहबे करै छै, कहलियै तोड़ि लै छियै। हमर घर वाला कहने किया रहै हमरा खेत में धसली? मालिक हमरा तऽ गलती भए गेलै बुझि गलती भए गेलै किया गलती कथी सब तोड़ने छी देखा तऽ। मालिक सागे तोड़ने छै और किछो नहि तोड़ने छै। देखियौ ने साग तोड़ने छै, देखियौ साग तोड़ने छी। तऽ बुझा गेलो है जे तू फसल तोड़ने रहती तऽ देखै छी कथी लए के आयल छियै। नहि नहि मालिक नहि, हम फसल केना उड़ा तोड़बै? देतियै, उड़ा मालिक देतियै हम। कोइ फसल अरे लगबै निकालो छै। रे। नहि मालिक है, नहि मालिक गलती भेल, गलती गलती भेल मालिक है। कथी लए के आयल छियै देखै छी? मालिक अहाँ लए तऽ रहै बुझै छियै ने हमरा, हम तऽ ककरो फसल केना तोड़बै? कोइ लागत लगा कऽ बुनै छै ने, ताहि दुआरे हम छोड़ि रहल छियौ। ओहि दुआरे बॉडी गार्डके हम साथमे लए के एलियै जे कहीं कोनो भी बात हेतै तऽ ओहिठिना शूट करल जेतै। नहि मालिक है, गलती भए गेलै बुझलियै ताहि कि? दुआरे आइ दिन से साग तोड़े ला अभी तऽ ठीक से साग तोड़बी, लेकिन फसल आरके बर्बाद नहि करबी। ठीक छै मालिक, हम पुछियो पुछियो कऽ तोड़ब तऽ ठीक छै। जो ठीक जो छै, निकलिए जो घर खेतसँ जाय। साला हम तऽ कहलियै कोइ और चीज तऽ आइ तऽ सूट के सीधे उड़ा देती हम ओकरा। हाँ, छोड़े वाला नहीं चलो। छलै लेकिन चलो खेत और तऽ ठीके बुझाइ छै। लगै छै फसल और बीच ठीक छै। भांगि देने छै। आ चल देखैत रहै छै। चल बूढ़ी गार्ड। चलो चलल जाय। अच्छा बौआ के पापा यौ, यौ सुनू ने यौ बौआ के पापा। कथी? यौ की कहब, ओ मोछ वाला प्रधान नहि यौ अपना गाम के? हाँ। ओकरा खेत में चलि गेलियै साग तोड़ि गे माइये गे माइये गे, अरे बड़का बड़का बंदूक लए के एल रे, ओकर बॉडी गार्ड ये। अरे तोरी बहिनी, ओकरा खेत में कथी लए गेलियो? ओकरा चिन्है नहि छी? मुड़ी में चढ़वा हम ओकरा चिन्है छलियै। ओकरा खेत में तो तोही कहली साग तोड़ि के लाबै, तब चलि गेलियै हड़बड़ा के हड़बड़ा। ओकरा खेत में कथी लए गेली? ओ बागो बचि गेलियै, बड़का बंदूक लए के शूट कए दै छै जरा लगै छलै। मुड़ी में चढ़वा हम जे नहि छौ तऽ आब काम तो तू को तोरा कहला पर हम जाइ छौ घर।